रंग के ड्रेस घर में नुकैलो छै। पप्पा, आइ अगर घर से नहीं निकललो तबे आ के बाद तोरा डरपोक कहबो। के डरपोक कहै छै रे? हम्मे के छियो हम्मे। आँय? आँय? डरपोक होतो तो हर बाप। लेकिन हमरो बाप तो तोही छिको। आँय? नहीं नहीं तो हर बाप छिकियो, नहीं तो हर बाबू। तबे तो के छो? हम्मे तोहर पप्पा छिकियो नु, पप्पा। हाँ तो बाबू और पप्पा के न होय छै? नहीं, हरगिज नहीं। बाप हेले तंटा बूढ़ा क्वालिटी और बाबू हेले ओकरो से बूढ़ा क्वालिटी के, और पप्पा हेले हमरा रंग के जवान। पप्पा, तोर दिमाग सटकी गेलो छ। होली में डर के मारे ओहिना बोली रहल छौ। आय! के डरे छै रे? के डरे छै? के डरे छै? तो डरे छै। अच्छा, ई देख हमर पिचकारी कत गोक छै। 2 कोस, 2 कोस दूर में भी लोग ठड़ा रहते ने, तहियो ओकरा रंग डाल देबै। आ मजाल नहि छै कि हमरा ऊपर कोई पाइनो बेच दिए। टोपी पप्पा समरे ने पारे छौ, तो लगा की रंग देबो? ई सार टोपी ने हमर बेइज्जती करा देलकै। अखन ई टोपी के बतबै छियै। एकटा टोपी गिर गेला से अपन बाप के कमजोर नहीं समझ। पप्पा, तो अखनिये ने बोलले रहो बाप होइ छै बुढ़ा क्वालिटी के, फेरू तो केना बोललो कि अपना बाप के कमजोर मत समझ? अरे बाप ने बाप मतलब अपनो पप्पा के कमजोर ने समझ। हाँ, देखलियो तो रहो बहुत भर भर करे छो। आय? हम भर भर करे छियै रे, हम भर भर करे छियै। अखने देख तोरा सामना में अभी बाहर निकल के एक एक के मुंह कान लाल पीला बना देबे त हमरा नाम चिंदर सिला ने। हाँ, चिंदर सिला? मतलब जितेंद्र जोशीला। हाँ। अच्छा अच्छा, ठीक छै, इहो देखिए लै छियै। तुरंत अभी देख, हमरा जैथे सब अपन अपन चौकी तोर मनु कह जेते, देख अभी। पूरा गली गली खाली छे। अरे हमरा डर से त आदमी गली खाली कह दे छे। मजा छे कि कोई हमरा ऊपर एक लोटा पाइनो बेग दिया। सार के गली में तो कोई छै ने, ई पानि के बगल के गली में तो कतौ लोग नहीं छै, आखिर पानी के बगल के? भूत ने? हमें सुनने छियै कि होलियो में भूत यार घूमे छै होली खेले ले, कहीं भूत तो नहीं बगल के? जरूर एक भूत, सार के भूत नहीं यार हमरा साथ में होली खेले ले। भूत। की हेलो पप्पा, केरो हमरा देखी के सब भागी जाइ छै। देखै छियो ने, चौकी तरफ नुका छो हो। सब तोरे करदानी छियो। चिल्लर मारा कहीं का तो ही सीआईडी फिट करके रख ले है मैं। देखो पप्पा, बेसी बोलबो ना। हैं? नहीं तो की कहल भी रे? हैं? हमें दादा कहि देबो। तोरा दादा के अखनी हम हाँ, आ पप्पा के मार लाग गेलै। बाबू, वो जो जो हम अखनी छोड़वा के मारे रहिए, तो तोरा नहीं मारे रहिए। अनाज के दुश्मन, तोरा पता छौ कि हम होली नहीं खेले छिए, तैयो तू हमरा ऊपर अबीर डाल देली। ओ बाबू, उ हम छड़बाक मारे रहिए, उ गलती से लागी गेल तोरा हाथ में। आज तोहर कोई बहाना नहीं चलतो, समझली? लाठी गेलै मार। दादा, हर बार पप्पा होली मार खाइए ले छै। अरे काम करते मार खाए वाला तऽ नहि मार खेते हैं। हाँ। हाँ। नमस्कार भैया। तऽ ई छोटो सन के वीडियो तोरा सबके केहनो लागलो? अगर वीडियो अच्छा लागलो हेतौ तऽ लाइक करी दिहो और प्यारा सा कमेंट करी दिहो और चैनल का सब्सक्राइब करी के वीडियो के शेयर करी दियो, ठीक छै? और हमरा दोनों बाप बेटा के तरफ से हैप्पी होली। तो बाहर निकले रंगवा ढरबोगे।